ये कतऽ छियै? या एतऽ छियै। रुकू न, बजा दै छी। ये बेलवा के पापा कतऽ छी? या छियै। कतऽ से बजै? कहाँ देखै छी गई? ये हाँ या आ बाबू, ये मरद है। ये हाँ। एहन मरद अहाँ बाप जिंदगी में देखने छली कहू? गई, सही में एहन मरद नहीं देखने छलियै या। हाँ। गई दैया गई, कते जुआइल मरद के घर ने रखने है गई। गे सखी गई। हाँ। गे गइन के छवे बिता हो गए। जुआइल है, जुआइल। ये ओतबे नहीं। हाँ। एकर बॉडी सिक्स पैक सब देखियौ ना। गे देख, देखा ना कते चिकन लोग ये गए, देखिया। देखा दियौ। गाय आ गाय माय गए क्या दीदी, क्या बुझाई है क्या ना, जना मकई के बाल में ना दाना बोंगरी आ जाए है तेना है हो तो में नहीं आवा। आय। एगो बात कहिया? कह ना। बेलवा के पापा तो ही छा? त तू छ। एना ओल जका नहीं बाज, घर बिगड़ जाता, जेहने मौगी तेहने मर्दबा। मतलब तो बेलवा के पापा छा? हाँ हो। हैं? मतलब ये सुनर कनिया तोरे है? त तोहर बुझाया। गई गई, हमर कैला रहते, ये मरकी वाला के रहते तो देखै छी एकरो बोली। गे अपने से अपने गार पड़ी, केहन मरद है। गारि कैला लै छै? तोरे कनिया है। जब बच्चा है हमर त कनिया के कर रहता है। गई दैया गई गई, एकर जन्मल बच्चा नहीं होते गई, तोरे जन्मल बच्चा है। हाँ हो। हे जा दुर्गा माई, या दुर्गा माई गोर लगै छियै, ये बच्चा के बाप के छाह नहीं लागऽ दिहा। कैला? तोहर छाह जे लगतै हाँ। तऽ पूरे मधुबनी बाजार ने धिया पुता के एना एना ठेस लगतै। हैं? ठेस लगते ओकरा सबके। हाँ। आ दिक्कत भऽ गेल तोरा। दिक्कत के बात नहीं, मतार पर जतै तऽ सिक्की जकाँ 5 हाथ के होती। हाँ तऽ बापो पर जेतै तऽ 3 हाथ के हेतै। कते घमंड होइ मोर की। ये हाँ। तोही दुआरे तऽ कहै छी हमरा पर चलि जेतै तऽ नीक रहतै। ठीक है, केकरो पास जा तो बैठे। हाँ। हो मरद। हाँ हाँ मरद। मान गेलियो तोरा। हाँ। अपने छा नेरी। हाँ। आ बहु कहने छा बनेरी। हाँ, अपना तऽ नमहर केने छियै। जिया जिया। हे। हमरा सबके चिन्हला? नहीं। हम सब पमरिया छियै, बधैया लिए अयली। पमरिया आरो माही के। गे केना बुझाय जेना बापो जिंदगी ने पमरिया देखने रहे। नहीं देखने छलियै। हम सब बधैया लिए एलियै ह। बधैया। हाँ, एगो बात कहता। कहा ना। सही के तोहर भौजाई नहिरा जाय ह कि नहीं जाय ह? चाय देते तब न जेतै। मतलब नहीं बोलबै? नहीं बचबी। वह देखली ना, हम सही अनुमान पकड़ै छियै। एहने एहने के भौजाई कहैत रहे है, अरे हम नाना नदिया बोलबै मोरी बाल। अरे हम नाना नदिया बोलबै मोरे बालम। हम नाना नदिया बोलबै मोरी बाल। अरे हम नाना नदिया बोलबै मोरे बालम। क्या सखी? हाँ सखी। अपने कहता है, आ मधुबनी बाजार से आदि गुरु मांगा भाई। मधुबनी बाजार से आदि गुरु मंगा भाई। मधुबनी बाजार से आदि गुरु मांगा भाई। मधुबनी बाजार से आदि गुरु मंगा भाई। गगरिन बोलाया बनार कटवाया। गगरिन बोलाया बनार कटवाया। गगरिन बोलाया बनार कटवाया। गगरिन बोलाया अरे पैने को लक्ष्मी बोलबै मोरे बालम। हम नाना नदिया बोलबै मोरी बाल। अरे हम नाना नदिया बोलबै मोरे बालम। बुझ गेलही ना? हाँ। ए तो जे खुद कहै छा नेरी जकाँ, आँय कनि मरद जकाँ रह न, तो जुआइल मरद छा, सिराइल पकठाइल। हाँ तो मरद जकाँ रह। आ एगो बात, तोहर बौआ कथी बजै छलैया? कथी कहै छलैया? आ बाबा वाला स्वेटर ले, स्वेटर ले, स्वेटर ले, दादी वाला हौसली ले, हौसली ले, हौसली ले, दीदी वाला घड़ी ले, घड़ी ले, घड़ी ले, चाचा वाला साइकिल ले, साइकिल ले, साइकिल ले, मम्मी वाला झुमका ले, झुमका ले, झुमका ले। आ कहै छलै पापा वाला पॉइंट नहीं लेब, नहीं लेब, नहीं लेब। गई सखी। हाँ। अब पापा वाला चैन नहीं लेता है। ल लेतै की? ये हाँ आइए हमरा दिया कथी कहलक लेबै? खटाउ सन के मुँह नहीं लेबे, नहीं लेबे, नहीं लेबे, बुझ गेली? तो बैठ। आइए कहलक नहीं लेबै? नहीं बचबे नहीं कलिया, बौकी देवी पकड़ लेलके बच्चा के। ये अपने मन नहीं लेतै, हम दऽ के देखैबै। गे कते घमंड है खपरी सन के मुँह पर गए। ये मतलब हम घर के बड़ बुजुर्ग छी नहीं? हाँ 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 तो हमर छाह नहीं लेतै? हाँ लगतै, तो बैठ, गोर लगै छौ तो बैठ। होतै ये। हाँ बैठ। है मरद यानी आबा, हम सोहर कहै छियै आ तो निछाउर जमा कर आ एकरा कह चुप्पे रह। हाँ हाँ चुप्पे रह। गई दैया गए, ये देखी भगवान के गे कते सुंदर छै, केना बाप मतार गर्दन ने छुरी भोंकै मटकुरी से बियाह कऽ देलकै। आँय हाँ एकता में गौरी हो आंगिया के पातर, दोसर गर्भ में रहई रे। एकता में गौरी हो आंगिया के पातर, दोसर गर्भ में रहई रे। लाला नारे सारा पिया के दुला रे दरदिया अंग हे रे करे। लाला रे सारा में पिया तेरे दुलारी रे दरदिया अंग हे रे करे रे। ये सखी गई गई मर्दवा का चाल चलन ठीक नहीं बुझाई हमरा। कथी केलकू? ये खाली घाघरा पकड़ के लटकई हो। है है देखता एक बच्चा के बाव है, केना कलंक लगबै है। तनी तनी ध्यान से देखी। दुर्गा पूजा के अध्यक्ष के तरफ से 500 रुपया के निछावर। दुर्गा पूजा के अध्यक्ष जी 501 टका के निछावर देलकै एहि बनठावा धिया पुता के लागी। ये हाँ हाँ ये वो हमर अपन ससुर है। दुर्जो साउंड के तरफ से 51 रुपया। सरोज साउंड जी के तरफ से 51 रुपया। हाँ ये वो तो हमर अपन दियाद है। गई दैया गई है साउंड कैला ने ओकरा बेसी के स्पीकर दऽ दै छै जे मोटा जेतै फूलि जेतै। है कतऽ गेला मरद? हे एकर हाइट है तोरा घघरा टा के, बुझलही? गे हाइट है से बात बुझलिए, एना जे करतौ तब कोना कैला करै छह? शांत भऽ कऽ नाचा ने। एना एना के बियाह होइ है कि ना तऽ कनिया हठो घड़ी कहते माथा दुखाइया, डाँड़ दुखाइया, टांग दुखाइया। आ पहले बड़ नीमन रहता है। अखनी के समय कथी है भेल, पुराना जमाना के बुढ़िया रहे है या नया नवेली दुल्हन रहे। आइ काल्हि जमाना के आइ काल्हि की है समय भऽ गेल, देह ने धिया पुता प्रवेश करे है कि हॉस्पिटल दौड़ बढ़ा करऽ पड़े है। आ पहले जमाना तेहन नहीं रहे। जब कनिया के होनहारी के समय होइ है तऽ माय के कहे सास के, ये माँ ये ला चलू ना मधुबनीये में कते बड़का बड़का डॉक्टर है, कतौ चेक करा दू ना। तऽ बुढ़िया कहे गए तोरा कथी बुझाइ है, धिया पुता भेल बाप मतार घर से लऽ कऽ आयल छै, एके गो में चिचियाइत रहै छै। हमरा सबके देख 4 4 5 5 गो धिया पुता भेल, कोनो डॉक्टर वैद्य नहीं लागल। हाँ युवा सरपंच अजीत सिंह बुझलही जे तोरा जे है से तो घरे में बैठल रहिना दुख दर्द होइ है, सास चलि जाइ है वनी वनी से ननद आयल देखलक ठुनके तऽ तोड़ के गेल मतार कहलक गे माय गे काम करऽ चलते कनिया ठुनकै है, लेकिन कनिया कैला ठुनकै है। अजीत सिंह जी है एक सरपंच युवा सरपंच जगतपुर पंचायत की जगतपुर पंचायत के युवा समिति युवा सरपंच युवा सरपंच अजीत सिंह जी अजीत सिंह जी के तरफ से 501 रुपया के निछावर आला। बहुत बहुत धन्यवाद अपने के अजीत सिंह जी। सरपंच जी हाँ यानी आब ना निछावर बउआ के निछु निंगु घुच के लोक दै है। एनी आओ पोते हो तो कोनो बात नहीं देखियो तब वो चल जाए है बेचारी वेदन के समय में छरपटाइत रही है। आ सासु मोरा सूता लाभना सघारा नाना तो घारा रे सासु मोरा सूता लाभना सघारा नाना दो दो बार घरा रे। लाला रे मोरा पिया सोता लामनी राखा करा हम जगाए रहे। लाला रे मोरा पिया सूता लमनी राधा रंगरा हम जगाए बरे। बेचारे प्रयास करे कहुना सास उठ जाए कहुना ननद उठ जाए आए कबेरा बेला हो भना सघारा दोसा राखे बरिया पिताई रे। एक बेरा गेला भुवना नगारा दोसा राजवरिया पीतई रे। लाला रे सारा जगे लाहू अपान घर लाई का जनम भेल रे। लाला रे सारा गेला ऊ अपान घर लाई का जनम भेल रे। देखिया बउआ के बड़का पापा कपिल चौधरी जी 500 रुपया के निछाड़ देलखिन। हाँ चलू बड़का बाबर निक है देखी दांत के नाची रही है। ये हाँ ये एकटा बात कहू के ये हम अपना बउआ के बाबा सबसे भेटबै छियै तऽ आउ ने या कतऽ गए आ तऽ आउ। हाँ ये देखै छियै एहि बीच में जते जे बैठल है एतऽ से ओतऽ हाँ से सब हमर ससुर है। गे दीदी गे गैया एकरा सास के कनि आशीर्वाद दही केना पूरा टोला सम्हारने है देखी दो रो रो रो। ये ओतबे नहि कथी? ये तऽ आउ ने हाँ आ ई जते लड़का जे खार भेल देखै छियै हाँ से सब हमर देवर आ भैंसुर है। गे चुप देवर आ भैंसुर।